बुझबै केना जे हम एहिमे मध छै से हम कनेक आब एक रत्ती जँ अहाँ हमरा देखा दी तऽ हालाँकि ई बहुत जटिल प्रोसेस छै आओर एहिमे मधुमाछी उड़ैके बहुत बेसी चान्सेस रहै छै कटैके बहुत चान्सेस रहै छै हालाँकि बहुत ई सुन्दर काज छै जे देख सकै छियै हम सहयोगीके कहबनि ई देखाबथिन आओर एहिना कनि स्थिर कऽ कऽ जे छै से रखने रही एकरा तऽ सीधा करू जे सीधा करू ओकरा हँ सीधा कऽ कऽ एकरा राखू तऽ एहि एहिमे एहि जे एखनका जे ई छै ई वला फ्रेम एहिमे कतेक मधुमाछी हेतै? एकर गिनती नहि होइ छै। मधुमक्खीके देख लियौ कि जतेक भरल फ्रेम रहतै ओतेक मधुमक्खीके एकर गिनती नहि छै। पूरा बक्सामे लगभग करीब कए हजार हेतै। ठीक छै। आ जेना हे एहिमे मौध देख रहल छी आ परागण देख रहल छी, ई परागण भी हमरा निकालै छियै, एकर डंक भी निकालै छियै, जो एकर मार्केटमे बेसी कीमत हमरा आरके मिलै। डंक जे छै से हमरा हिसाबसँ जे गठिया बात तात इत्यादि बीमारी। हँ, एकरा लिए डंक जे छै से जे डंक जे छै सेहो मार्केटमे एकर उपलब्ध भऽ रहलै हन, मने आब निकालनाइ शुरू करै गेला हन। आ एकर परागण जे ई देख रहल छी, ई परागण भी मार्केटमे जेना गोटी जे बनैए कोयाडेक्स, ओहिमे हमरा काम आबैए। तऽ ओ परागणके लिए हमरा आर ओतऽ मुँहपर ओकरा फ्रेम लगाके परागण जमा केलहुँ। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। ई जे माथ में जाली छै, हालांकि ई एकटा प्रोटोकॉल छै, एकर कोनो बहुत बेसी आवश्यकता तऽ नहि छै, लेकिन तथापि जे छै से जाहि जगह पर काज कऽ रहल छी तकर ई प्रोटोकॉल मतलब अपना बचावके लेल। आओर नीचाँमे देखैत हेबै अहाँ सब बहुत रास एहिमे बक्सा लागल छै आओर एहि बक्सामे मधुमाछी पालन कयल जा रहल छै। मधुमाछी पालन जकरा लेल सरकार अनुदान सेहो दैत छै आओर मधके कतेक आवश्यकता छै अपना सभक जिन्दगीमे आओर मध स्वास्थ्यके लेल कतेक लाभप्रद छै ई सब गोटाके प्रायः बुझल अछि। मिथिलामे बहुत गोटा एहन छथि जे सरकारी सहायतासँ मधके खेती कऽ रहल छथि आओर नीक आमदनी सेहो कऽ रहल छथि आओर बाहर जाकऽ भटकनाइसँ बढ़िआँ अगर अपना घरमे उद्यम करी आओर ओहिठामसँ 2 टाका अगर अर्जन करी तऽ हमरा लगैए जे ई बहुत बढ़िआँ बात भऽ सकैत छै। सरसोपाही नवटोलमे छी आओर एहिठाम शिव कुमार तिवारी हमरा सङ्गे छथि जे 2003सँ ई मधुमाछी पालन कऽ रहल छथि, मधुमाछीके खेती कऽ रहल छथि। ई मधुमक्खी पालन जे छै से कहियासँ शुरू केलियै आओर एतहिएसँ शुरू भेलै या फेर कतहु आओरो कऽ रहल छलियै? जी, मधुमक्खी पालन शुरू भेलै पूसा यूनिवर्सिटीसँ। पूसा यूनिवर्सिटीसँ हम ट्रेनिंग लेलियै आ 2003सँ हम मधुमक्खी पालन शुरू केलियै। जी, तऽ हम मतलब पहिले शुरू केलियै तऽ 10टा बक्सासँ शुरू केलियै। लगभग करीब मधुमक्खी जब पूरा हम ट्रेंड भऽ गेलियै तऽ लगभग करीब हमरा पास अभी 200-300 बक्सा अछि, जो हम मधुमक्खी पालनसँ हमर पूरा परिवार एहिसँ गुजारा कऽ रहल छी। अच्छा, मूलतया अपना सबके ओहिठाम या फेर भारतके गाँव देहातमे अपना देशमे या जतऽ कतहु मधुमाछी देखै छियै जे मधुमाछी अनेरुआ एलै कतहु कोनो गाछमे, कोनो घरमे, कोनो बक्सामे, कतहु ओ अपने कतहुसँ उड़िकऽ एलै आओर ओहिठाम ओ खोता बनेलकै आ खोतामे सँ मध हमरा सब निकालि देलियै। लेकिन ओ जे अपने बनाबै छै आओर एहिठाम जे अहाँ सब खेती करै छियै, मधुमाछी पालन करै छियै, ताहिमे कतेक अन्तर छै? अन्तर ई छै सर कि हमरा आर एकरा जे छै एकर इटालियन मधुमक्खी छै। मक्खी तऽ ओना 5 प्रकारके छै, अपना ओतऽ देसियो छै आओर मतलब हमरा बहुत तरहके छै, 5 प्रकारके मधुमक्खी होइ छै। धरि ई मधुमक्खीसँ सीजनपर मध निकलै छै। हँ, एकर जे सीजन अहाँके किसानके लिए खेती जे करै छै तऽ ओ किसानके फसल बढ़ि जाइ छै 90%। हँ, एहिसँ अहाँके जेना तोरीके खेती भेल, जेना सोहिजन या मने धनिया हरदी जतेक फसल भेल, लीची भेल, मूँग भेल, एहि सबसँ जतेक अपना ओतऽ फसल होइए ओहि सबसँ मध प्राप्त करै छी हमरा। ई तऽ ठीक छै, अहाँ कहलहुँ जे किसानके खेती बढ़ि जाइ छै, तऽ खेती केना बढ़ि जाइ छै ई हम खेती एहि दुआरे बढ़ि जाइ छै कि एहिमे नर आ नारिन होइ छै, मतलब फलोमे, तऽ ओहिमे एगो जे मधुमक्खी जे जेतै तऽ ओहि दुनूपर मिल जाइ छै। जेना महिला आओर मर्द होइ छै तऽ तेनाहिते ओहोमे एकटा फलस फसल ओहिमे एना होइ छै जे दुनूपर गेलै तऽ ओहि दुआरे फसल बढ़ि गेलै। हँ, आओर फसल एहि दुआरे 90% बढ़ि गेलै कि दुनूमे फसल हेतै। ई तऽ अहाँ साइंटिफिक एकटा गप गप कहलहुँ हेँ, ताहिपर जे केओ कृषि वैज्ञानिकसँ जहिया बैसब ताहिपर बात करब। एकटा नया चीज अहाँ हमरा कहलहुँ। तऽ अच्छा, एकटा चीज अहाँ हमरा कहू जे अहाँ कहलहुँ जे ई जे मधुमाछी छै ई सभ सीजनमे मध दै छै, तऽ जेना जामुनके सीजनमे जामुनके मध भऽ गेलै, लीची भऽ गेलै, एखन सरिसो तोरी भेलै, या फेर एखन जे तिलहनवला समय छै, या फेर आमके समयमे आमवला सेहो होइत हेतै। लीची से, जामुन जमुनी से, मूँग से, ई सब क्वालिटीके मध निकलत अहाँके। तऽ ई अपना आपके अपना शरीरके ओहि हिसाबसँ चेंज केना कऽ लै छै? जेना मानि लिअ एखन अहाँके रैँची सरिसोवला समय छै तऽ ओहि हिसाबके मध प्रोड्यूस करतै, निकालतै, आ फेर जामुनके समयमे जामुन जेना भऽ जेतै। हँ, तऽ ई चेंज केना करै छै अपना व्यवहार? अपने आप, मतलब जेना सीजन जैसन रहतै आ जेहन फसल रहतै ओहि क्वालिटीके मध आनतै ई। तऽ जेना जामुनवला जे मध छै ताहिमे कने कालापन भऽ जाइ छै, ठीक छै, तऽ ओ कालापन सिर्फ मधेमे हेतै या ओहि समयमे एकरा शरीरके बनावटमे सेहो किछु अन्तर होइ? नहि, एकरा शरीरमे नहि किछु। ई मने फ्रेममे आनिके जे रखतै आ हम जे निकालबै तऽ ओ कालासँ पता लागि जायत कि जामुन आओर मूँगके हइ ई। हँ, फसलके हिसाबसँ हमर पकड़ै छियै। जे जे फसल अछि ताहि, जेना मानि लियौ तोरीसँ भेलै तऽ हल्का पीला रहत, फेर सोहिजनसँ रहत तऽ हल्का उजला आयत। हँ, तकर बाद लीचीसँ निकाललियै तऽ हल्का लाल पर आयत। ओकर बाद मूँगके जे निकालबै आ जामुनके तऽ ओ एकदम काला पर आयत थोड़ा। अच्छा, तऽ एकटा चीज अहाँ हमरा कहू जे ई बक्सा छै ताहिमे 10टा प्लेट अहाँ लगेने छी, 10टा प्लेट छै, तऽ जे जामुनके सीजन छै या सबसँ पहिले हम लीचीके मानै छी, लीचीके समयमे बहुत बेसी मध होइ छै, तऽ लीचीके सीजनमे एक दिनमे, मतलब कए दिनमे एकटा बक्सा उतरि जाइ छै आ आन दिनमे केना उतरै छै? सबसँ कम आ सबसँ बेसीवला की समय होइ छै से? सबसँ समय मतलब हमरा आरके लीचीवला अछि मेन सीजन, जो लीचीमे एहिपर डबल हमर महल चढ़ेबै आ ये 10 फ्रेम जे अइ आ 20 फ्रेम जो हमर मधुमक्खी भऽ जाइए तऽ एक मतलब टीना तक, मतलब 24 गो फ्रेम अइ तऽ 24 किलो करीब एक टीना पर निकालि लेबै। मतलब एकटा फ्रेममे 1 किलो? हँ, एक फ्रेमसँ 1 किलो। जेना 20टा फ्रेम भऽ गेल तऽ 20 किलो जरूरी छै कि भऽ जेतै। मतलब 15 दिनका सीजन? 15 दिनके सीजनमे 3 बारमे। अच्छा, आ एकटा चीज आओर कहू जे एकटा दन्तकथा छै या भ्रान्ति एहन तरहक, या फेर हमसब जे सुनैत एलियै जे अपना सभक जे दादी मैया या बाबा लोकनि कहलखिन जे एखन इजोरिया छै तऽ बच्चा भऽ जाइ छै, अन्हरियामे निकालल जाइ छै, अहूँ सब सुनने हेबै ई सब चीज, तऽ ई कतेक सच? ई अंडा बच्चा होइ छै, अन्हरिया इजोरियासँ एकरा मतलब नहि छै। एकरा छै फसलके हिसाबसँ के जेहन फसल रहलै तकरा। ई अन्हरिया उजरिया तऽ देहतसँ पहिलेसँ लोक कहै छलै कि अन्हरियामे चाटि, एकरा ई से नहि छै। एकर फसल जतेक छै ताहिसँ अन्हरिया उजरियासँ एकरा कोइ मतलब नहि छै। अच्छा, तऽ मतलब एकरा अन्हरिया इजोरियासँ ई भ्रान्ति अहाँ दूर कऽ देलियै जे एकरा अन्हरिया इजोरियासँ मतलब कोनो टाइममे अहाँ अन्हरियामे सेहो मौत छोड़ा सकै छी, इजोरियामे सेहो छोड़ा सकै छी। हँ, कभी भी छोड़ा सकै मौत, जेना फसल जेहन छै ताहिपर अहाँ छोड़ा, अन्हरिया उजरियासँ कोइ मतलब नहि। अच्छा, एकटा चीज कहू, जेना ई बक्सा लागल छै, ठीक छै, आ एहि बक्साके अगर हम मध निकालि लै छियै ताहिके बाद ई मधुमाछीके साइड राखि देबै, ठीक, आ दोसर बक्सामे पुनः जे छै से ई मधुमाछी हम ओहिमे दऽ देलियै, तऽ ई हम आबि रहल छी अहाँ लग, तऽ ई कए दिनमे जे छै से ई अपन जाल जे मोमके जाल जे होइ छै, जे खोता जे बनाबै छै, कए दिनमे तैयार कऽ लै छै? ई मधुमक्खी जे छै से एकटा फ्रेम जे हमरा लगेबै तऽ 250 ग्राम मध खा जाइ छै अपना बीनैके दुआरे। तो ई मध जे हम फ्रेम नया प्लेट जे दै छियै तऽ ओ 250 ग्राम मध खाके एगो छत्ता तैयार कऽ लै छै अपने ओ। आप हमरा खाली एगो तार बीनके आ फ्रेममे सेट कऽ के हम दऽ देलियै। जेना ई मधुमक्खी जे छै 10 फ्रेम, तऽ 10 फ्रेमके हमरा बाँटैके हइ तऽ रानी एकेटा रहतै आ रानी ओहिमे बना लेतै मधुमक्खी। ओएह आबि रहल छलहुँ। ई जे एकटा खोता देख रहल छियै, इहो एकटा कथा छै जे एकटा खोतामे एकेटा रानी मधुमक्खी हेतै? एक बक्सामे एकेटा रानी रहत। जो हम डबल बक्सा बाँटै छियै तऽ ओ अपने आप रानी ओहिमे बना लेतै मधुमक्खी। तऽ मतलब एकेटा फीमेल, एकेटा मधुमाछी छै एहिमे? एगो मधुमक्खीके जेना 5 फ्रेम मधुमक्खी जे छै से हम उठा कऽ ओहि बक्सामे बगलमे धऽ देबै, आ ई मधुमक्खीमे रानी छै, ओहिमे नहि छै। धर ओ 15 दिनके अन्दरमे रानी बनाके अपन तैयार कऽ लेत। ई रानी की होइ छै से हमरा कने बुझाउ, ई रानी की होइ छै से? रानी एहिमे एतेक बक्सामे एकेटा रानी हैत अहाँके। ओ केना चिन्हबै एहिमे जे कोन रानी छी? हँ, से ओ अहाँके चिन्हाइ देत। रानी डबल होइ छै, बड़ा राजो होइ छै एहिमे। एहिमे सब काम छै, मतलब मधुमक्खीके एहिमे सबके अपन अपन मने काम छै। वर्कर अलग छै। एकर मतलब सफाइ अभियानवला मक्खी अलग छै। हँ, एकर जे छै से मतलब फोर्स मतलब सेहो छै जे हमला कऽ सकै, सिपाहियो छै, सब छै। एकर डॉक्टरो एहिमे छै कि दवा जे हम देबै कोनो चीज तऽ ओ बता देतै कि दवा आया है। तऽ ई फेर हमरा कने आओर एकटा इंटरेस्टिंग सवाल, तऽ ई रानी ई बच्चा एकेटा मधुमाछी पैदा करै छै कि ओ सब करै छै? रानिए टा बच्चा पैदा दै छै, माने डेली 1500 से 2000 तक बच्चा डेलीके पैदा दै छै। मतलब एक दिनमे 1500 से 2000 बच्चा? जी, रानी। एकर काज छै रानीके खाली अंडे देना, बाकी आओर कोइ काज नहि। तऽ तहन मानि लिअ एक दिनमे ई कए दिन तक, जेना मुर्गा मुर्गीमे छै जे लगातार मुर्गी जे छै से 15-20 दिन तक या बत्तख लगातार 15-20 दिन तक अंडा एक एकटा के दैत चलि जाइ छै, तऽ फेर ई सब एकर सबके गर्भधारणके समय कतेक होइत हेतै जे? मतलब 15 से 20 दिनमे जे रानी पहिले सबसे जीरा दै छै, आ जीरा देलाके बाद ओहिमे लार्वा बनै छै। लार्वा बनलाके बाद ओ पैक केलकै, ओ बच्चा किछु तैयार भऽ गेल, किछु बच्चा निकलि गेल। फेर ओकर काज छै रानीके, जेना हमरा सीजन तक हर मतलब एक सालके रानी पुराना लीचीमे जाइत जाइत मारिके नया बना लेलियै, किएकि ओकर किछु एज खतम भऽ जाइ छै, मने अण्डा देनाइ कम केलक, तऽ हमरा आर बुझि जाइ छियै कि रानी अण्डाके देनाइ कम केलक हन, तऽ ओकरा नया रानी बना लै छियै। फेर ई केना बनै छै? ई तऽ हमरा लम्बा एना सेल जकाँ बनायत। ई मतलब हमरा की कहू, ई तऽ तेहन ओझरायल चीज छै। ई लार्वे से अपने आप मधुमक्खिए बनेतै, ई अहाँके काज किछु नहि अछि। अहाँके काम अइ जेना बक्सा बाँटलियै ने दूसरा, तऽ 5 फरे मक्खी ओहिमे धऽ दियौ आ दुनू बगल बक्सा सटल हुआ रहबाक चाही। सटल छै, आधा मक्खी परिवार एकर एहिमे अइ, आधा एहिमे अइ, आ ओ अपने आप ओहिमे जे लार्वा देबै ओहिमे उठाके, से ओ लार्वासँ ओ अपने आप रानी बना लेतै। अच्छा, ओ अपने अपने मुने रानी बनि जाइ छै? काज किछु नहि अइ, ओ अपने आप बनाके एते लम्बा सेल बनत, ओ सेलमे से रानी जे ओकरा पसन्द लायक रहतै तकरा रखतै, नहि तऽ तोड़ि अपने ओ आप फेक दे, तोड़ि देतै। ई तऽ बड़ा जटिल इतिहास छै या फेर जटिल प्रोसेस छै। एकटा मधुमाछीके उम्र कतेक दिन होइत छै? उम्र कमसँ कम एकर 3 महीना तक 6 महीनाके बीचमे छै, माने उमर एकर। 6 महीनाके बाद मरि जेतै? मरि जेतै एकर उमर। हँ, फेर दोसर जतेक पैदा भेल फेर नया उमर भऽ गेलै। रानीके हमरा आर साल भरि रखै छियै, जो रानी जे एहि दुआरे कि ओ अण्डा देनाइ जब कम केलक तऽ बुझि गेलियै कि रानी हमर अण्डा कम दैए, तऽ हम दोसर रानी बना लेलियै। ओहो अहाँ नहि बनेबै, ओ अपने बनि? मधुमक्खी खुद बना दैए हमर, किया ओकरा मारि देलियै हम। बड़ा जटिल बात छै, लेकिन तथापि जे छै से मार्केटके रेट की छै एखन? रेटमे जेना बिहारके गहूँम आओर चावलके रेट उठै छै तेना उठै छै, तऽ ताहिमे से हमरा आरके जे रेट उठल, जकर क्वालिटी बढ़िआँ रहल ओकरा अच्छा रेट मिलल, जे क्वालिटी ओकर मिलावट केलक तऽ ओकर क्वालिटीके रेट कम होइ छै। इधर जे पालक पुराना अपना हाथसँ करैए उएह जानकारी अइ, आ जे डुप्लीकेट करैए तऽ ओकर माल मतलब मार्केटमे ओ भऽ जाइ छै। तऽ एकरा जखन अहाँ बक्सा लगाबै छियै, ई जहन ई अलग अलग जे पार्ट छै पार्टीशन करै छियै, तऽ शुरुआतमे एहिमे चीनी देल जाइत छै। चीनी कोन कोन हिसाबसँ? चीनी एहि दुआरे देल जाइ छै, जब एकर सीजन आउट भऽ जाइ छै, बरसातके टाइम आबै छै, तब चीनी देल जाइ छै। नॉर्मल सीजनमे नहि दै छै? नहि, नॉर्मल सीजनमे ओकरा रस मिल रहलै हन तब अहाँ चीनी दैके कोइ जरूरी नहि। चीनी जँ देबै तऽ उठेबे नहि करतै। अच्छा, चीनीवला मधमे आओर बिना चीनीवला मधमे शुद्धतामे कतेक अन्तर होइ छै? शुद्धता एहि दुआरे चीनीवलामे अहाँके रहत, चीनीवला जखने अहाँके मानि लियौ कि एकटा मध मानि लियौ जमै छै मध, ई बात नहि छै जे नहि जमतै, ठण्डीपर मध जमै छै। अगर मधके अहाँके पहचान करबाक हुए तऽ सलाइ मतलब एकटा पेपरपर आगि लगा दियौ, आ मध शुद्ध जँ रहत तऽ पेपर नहि जरत। हँ, मधके जतेक चारू बगल पेपर जरि जायत आ मध नहि जरत। अच्छा, चीनीवला रहतै से जरि जेतै? चीनीवला तऽ मतलब ओ एहन होइ छै कि पालक करैए किछु तऽ ओ गलत छै, एहि दुआरे शुद्धता मने देना चाही। तऽ एक सालमे अहाँ सब जते बक्सा अहाँ लग अइ, कहलहुँ जे 80टा बक्सा अहाँ लगेने छी, बादमे ई 200-250 भऽ जेतै, तऽ एक सालमे कतेक फेरी अहाँ सब निकालि लै छी? फेरी मतलब भेलै जेना हमरा आरके तोरीसँ सीजन शुरू होइ छै, मेन सीजन तोरीसँ लऽ के लिफ्टससँ लऽ के आओर जामुन जमुनी तक हमरा निकालै छी। ओहिमे सीजनके हिसाबीसँ मध निकलतै, ई कोइ जरूरी नहि छै, 15 दिनपर निकलि सकैए आओर 20 दिनपर निकलि सकैए। चलू, आब बुझबै केना जे हम एहिमे मध छै से हम कनेक आब एक रत्ती जँ अहाँ हमरा देखा दी तऽ, हालाँकि ई बहुत जटिल प्रोसेस छै आओर एहिमे मधुमाछी उड़ैके बहुत बेसी चांसेस रहै छै, कटैके बहुत चांसेस रहै छै। हालाँकि बहुत ई सुन्दर काज छै जे देख सकै छियै। हम सहयोगीके कहबनि ई देखाबथिन आओर अहिना कनि स्थिर कऽ कऽ जे छै से रखने रही एकरा, तऽ सीधा करू जे सीधा करू ओकरा, हँ सीधा कऽ कऽ एकरा राखू। तऽ एहिमे एहि जे एखनका जे ई छै ई वला फ्रेम, एहिमे कतेक मधुमाछी हेतै? एकर गिनती नहि होइ छै। मधुमक्खीके देख लियौ कि जतेक भरल फ्रेम रहतै ओतेक मधुमक्खीके एकर गिनती नहि छै। पूरा बक्सामे लगभग करीब कए हजार हेतै, ठीक छै। आ जेना एहिमे मौध देख रहल छी आ परागण देख रहल छी, ई परागण भी हमरा निकालै छियै, एकर डङ्क भी निकालै छियै, जो एकर मार्केटमे बेसी कीमत हमरा आरके मिल। डङ्क जे छै से हमरा हिसाबसँ जे गठिया बात तात इत्यादि बीमारी, हँ, एकरा लिए डङ्क जे छै से जे डङ्क जे छै सेहो मार्केटमे एकर उपलब्ध भऽ रहलै हन, मने आब निकालनाइ शुरू करै गेला हन। आ एकर परागण जे ई देख रहल छी, ई परागण भी मार्केटमे जेना गोटी जे बनैए कोयाडेक्स, ओहिमे हमरा काम आबैए। तऽ ओ परागणके लिए हमरा आर ओतऽ मुँहपर ओकरा फ्रेम लगाके परागण जमा केलहुँ आ परागण जमा केलहुँ। आ डङ्कोके लिए ओकर छै नेहत कि ओकर डङ्क जे मानि लिअ अहाँ जमा करबै तऽ ओ डङ्कके मार्केटमे बिक्री छै। अच्छा, तऽ एहिमे एखन मौध बनलैए कि नहि बनलैए? हँ, मौध बनलै हन। हे देखियौ, मौध जे देखै छियै ऊपरसँ, हे देखियौ, जेना ई जे छै से मौध राखिके जमा कऽ रहल अछि। एकर छत्ता जब फुला देतै खूब तब हम निकालै छियै, एहि दुआरे कि मौध मतलब पाकल मौध भऽ गेल। बहुत आदमी, बहुत किसान जे छै से मतलब कच्चे निकालि दै छै, धन हम तऽ पाकल, एहि दुआरे कि हम खुदरो भी बेचै छी आ होलसेलमे भी दै छियै, तऽ हमर जे रहल से मतलब पाकल मौध निकाललहुँ, कच्चा नहि निकालबाक चाही। कच्चामे मतलब ई होइ छै मौसम खराब भऽ गेलै तऽ मधुमक्खीके फेर मधुमक्खी खा भी सकैए। हँ, खा जेतै, खा जेतै। तऽ ओकरा जे नहि रहतै घरमे तऽ ओ खा नहि जेतै, जते छै ओ अपन मधुमक्खी सभटा खा जायत। ठीक ठीक छै, ओकरा राखि देल जाय। तऽ देख सकै छियै जे कतेक सुन्दर ई दृश्य अहाँ सबके लगैत हैत। आओर एकरा तिवारी जी ओकरा व्यवस्थित कऽ देल जाय, कारण एहि दुआरे जे ठण्डाके समय छै आओर गर्मी रहै छै तऽ इहो सब कनेक चरफर रहै छै, आओर ठण्डामे जब बेसी परेशान करबै तऽ ओ डङ्क मारि सकैए। हँ बिल्कुल, रानी देखऽ चाहै छी। हमरा एकठाम कतहु अभरल जेना छल नमहर एकटा, शायद होइए ई। अच्छा, ओ डॉन छै। तिवारी जी, अगर 10टा बक्सासँ केओ गोटा काज शुरू करय तऽ कए गोटाके परिवार चलि जेतै अगर ढङ्गसँ काज करय तऽ? ई 10टाके जे बक्स से शुरू करत तऽ एहिमे जेना फ्रेम भेलै, आओर मानि लिअ पहिले तऽ किछु पूँजी लागतै, आओर एहि दुआरे कि ओकरा पास फ्रेम चाही, मोम चाही, सारा किछु चाही व्यवस्था, तऽ ओहिके लिए ओकरा तऽ सामान लगतै। आ जे मौध निकलतै ओहि हिसाबसँ, ताहि हिसाबसँ ओ जे मार्केटके रेट हेतै ओ बिकतै। जेना फेर बरसात एतै आगे चलिके तऽ ओ मधुमक्खी से अपन बचाके रखलक तऽ आगे साल जेना 10के 20 बक्सा बना सकैए। तऽ अपने सब शिव कुमार तिवारीके सुनि रहल छलहुँ हेँ जे कोन तरहेँ ई एहिठाम खेती कऽ रहल छथि आओर बड़ा उन्नत तरीकासँ खेती कऽ रहल छथि। सरकारके सब्सिडी बिहार सरकारके 50% छै। अगर अहाँ काज करै छी तऽ एहिमे उद्यान निदेशालय बिहार वित्तीय वर्ष 2024-25 आ एहिमे बक्सा बी एच बिहारके कोड भेलै आओर ओहिके बाद कतेक अहाँके की भेटलैए तऽ ओ भागलपुरसँ जे छै, चूँकि सबौर कृषि विश्वविद्यालयके अन्तर्गत या फेर पूसा अनुसन्धान केन्द्र समस्तीपुर, एकरे सभक अन्तर्गत ई चीज देल जाइत छै आओर आब टेंडर होइत छै। तऽ जँ अहूँ सब ई खेती करऽ चाहै छी तऽ अहाँ सबके लेल एकटा बड्ड नीक करियर ई बनि सकैए जे अपना घरमे अपना जगहपर कनेक मेहनत कऽ कऽ, बाहरमे जे कतहु गारि मारि सुनै लए हमरा सब जाइ छी ट्रेनके डिब्बामे भरि भरि कऽ, ताहिसँ नीक जँ हमसब कने व्यवस्थित रूपेँ एहिठाम काज करी तऽ अपना घरमे सेहो अपन परिवारके नीक जकाँ गुजर बसर कऽ सकै छी आ ओहिसँ जे छै से इज्जत प्रतिष्ठाके सङ्ग अपना घरमे अपन व्यवसायके करैत अपन गुजर बसर नीक जकाँ कऽ सकैत छी। तऽ ई शिव कुमार तिवारी जे एहिठाम सरिसोपाही नवटोलमे ई बक्सा लगेने छथि आ 2003सँ जे छै से प्रायः खेती कऽ रहल छथि, एकर मधुमाछी पालन कऽ रहल छथि। आओर जँ अहूँ सब इच्छुक होइ तऽ हिनकासँ सम्पर्क कऽ सकै छी या फेर बिहार सरकारके जे जिला कृषि कार्यालय छै ताहिठाम जाकऽ एहिसँ सम्बन्धित जानकारी सेहो अहाँ सब लऽ सकैत छी। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर एहने एहने जे खबरि सब छै से लऽ कऽ अपने लोकनिक समय सोझाँ समय दर समय अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।